नमस्कार, मैथिली पाठशाला में आप सभी का स्वागत है। मैं हूँ वंदना झा। प्रणाम, मैथिली पाठशाला में अहाँ सब गोटेक स्वागत अछि। हम छी वंदना झा। आज हम प्रतिदिन बोले जाने वाले छोटे छोटे वाक्यों को बोलने का अभ्यास करेंगे। आइ हम सब प्रतिदिन बाजे वाला छोट छोट वाक्य सबके मैथिली में बजबाक अभ्यास करबै। उठ जाओ, उठ जाओ, बैठ जाओ, बैस जाओ, इधर आओ, इम्हर आओ, उधर जाओ, उम्हर जाओ, बोलो, बाजू, बाहर जाओ, बाहर जाओ, अंदर आओ, भीतर आओ, इसे लो, एकरा लिअ, खाना खा लो, भोजन क लिअ, चुप रहो, चुप रहू, मुझे फोन करो, हमरा फोन करू, यह ठीक है, ई ठीक छे, बहुत बढ़िया, बहुत नीक, आपने अच्छे से किया, अहाँ नीकसँ केलहुँ, ठीक है, ठीक छे। अब एक बार फिर से मैथिली में बोलने का अभ्यास करेंगे। आब एक बेर फेरसँ मैथिली में बाजे के अभ्यास करबै। उठि जाउ, बैस जाउ, एम्हर आउ, ओम्हर जाउ, बाजू, बाहर जाउ, भीतर आउ, एकरा लिअ, भोजन कऽ लिअ, चुप रहू, हमरा फोन करू, ई ठीक छै, बहुत नीक, अहाँ नीकसँ केलहुँ, ठीक छै। आज बस इतना ही, फिर अगले अध्याय में। आय बस इतबे, फिर अगला अध्याय में। धन्यवाद, प्रणाम।